मिथिलामे एकटा गाम छल, ताहिमे टुनी मिसर रहै छलाह। ओ दू भाय छलाह। टुनी मिसर दू भाय छलाह। एक भाय पढ़ल लिखल छलखिन, एक भाय कनि नहि पढ़ि सकलखिन। एक भाय पढ़ल लिखल छलखिन हेँ आ एक भाय नहि पढ़ि सकलखिन। तैयो माय बाप तऽ बियाह करा देलखिन। जे भाय पढ़ल लिखल रहथिन से बाहर चलि गेलखिन आ टुनी मिसर घरेपर रहला। एवं क्रमे घरेपर बियाहो दान भेलनि, कनियो एलखिन। माय बाप छलखिन हेँ सेहो मरि गेलखिन आ बियाह दान करा कऽ कनिआँ एलखिन। कनिआँके बड़ दिक्कत होइन। टुनी मिसर कोनो काज नहि करथिन, लिखब पढ़ब जनथिन नहि। तऽ कनिआँके इच्छा रहनि जे टुनी मिसर किछु पढ़ि जैतथि तऽ पूजो पाठ करितथि तऽ निर्वाह होइतै, पैसा ओहिमे अबितै। कहलखिन कनिआँ, जाउ ने टुनी मिसर, गामेमे एकटा इसकुल छै, गामेमे एकटा इसकुलमे जायब, कनि कालके पढ़ब तऽ किछु जे पूजा पूजो पाठ करयके आबि जायत लुरि तऽ कनि तऽ कमायब। पैसा नहि होइए हमरा, एनामे केना निर्वाह करब हम? तऽ टुनी मिसर कहलखिन, ठीक छै, आब काल्हिसँ हम इसकुल जायब। हम काल्हिसँ इसकुल गामेमे छै, ताहिमे हम जायब। कनिआँ विदा केलखिन टुनी मिसरके इसकुल, जाउ अहाँ कनि किछु पढ़ू लिखू। गेला पढ़ऽ लिखऽ लए। हुनका इसकुलमे नहि मोन लगलनि। घरे लगमे एकटा बाड़ी रहनि, बाड़ीमे बैसि गेला। नेबो गाछ रहै, नेबो गाछके तरमे टुनी मिसर बैसि गेला। कनिआँ तखन की केलखिन तऽ रोटी लकड़ीके चूल्हा जोड़ि कऽ रोटी पकेलखिन। 5टा रोटी पकेलखिन टुनी मिसरके कनिआँ। 2टा रोटी ओ अपन खा लेलथि आ 2टा रोटी टुनी मिसर लए राखि देलखिन आ 1टा रोटी ओ अग्नि महाराजके चूल्हामे दऽ देलखिन। पछतिया रोटी अपना सबमे लोक चूल्हाके आगि महरा आगिके दऽ दै छै। पछतिया रोटी ओ चूल्हामे दऽ देलखिन। टुनी मिसर थोड़े काल बाड़ीमे रहि कऽ सब खेल देखला। तहन जहन फेर घर अयला तऽ कनिआँ कहलखिन जे इसकुलमे पढ़ाइ केलहुँ अहाँ, कनि इसकुलमे पढ़लहुँ? तऽ कहलखिन, हँ, हम बहुत किछु पढ़लहुँ हेँ आ हम एहन ज्ञान सिखलहुँ हेँ जे कतहु केओ किछु करै छै तऽ हम बुझि जाइ छियै। हँ टुनी मिसर, अहाँ एहन छी? कतहु केओ किछु करतै तऽ अहाँ बुझि जेबै? हँ हँ, एकदम बुझि जेबै। तऽ आइ कहू तऽ आइ हम की केलहुँ हेँ, आइ हम की सब काज केलहुँ हेँ से कहू तऽ अहाँ, बड़ बुझि जेबै। तऽ कहलखिन, हम कहू? हम इसकुलसँ सभटा बुझि गेलहुँ जे अहाँ की सब केलहुँ। इसकुलसँ अहाँ बुझि गेलियै? तऽ हँ हँ, हम इएह पढ़ाइ केलियै यए जे किछु कतहु करतै तऽ हम बुझि जायब। तऽ हम कहै छी, अहाँ आइ की केलहुँ हेँ? तऽ कहलखिन हेँ जे अहाँ आइ नहा सोना कऽ पूजा केलहुँ भगवतीके। कनिआँके कहलखिन, भगवतीके पूजा कऽ कऽ अहाँ आटा सानि कऽ से 5टा रोटी अहाँ बनेलहुँ आ 2टा रोटी अहाँ अपने खा लेलहुँ, 2टा रोटी अहाँ डिब्बामे धऽ कऽ सिक्कापर धऽ देलियैए आ 1टा रोटी अहाँ आगिके देलियैए। हे टुनी मिसर, अहाँ केना बुझि गेलियै? तऽ हम तऽ पढ़ाइए इएह केलियैए, अहाँ कतहु किछु करबै, केओ कतहु करतै तऽ हम कहि देब। से हम सीख एतबा सिखलहुँ हेँ आइ। बाप रे, कनिआँ तऽ बड्ड खुशी भेलखिन, बहुत खुशी भेलनि हुनका। हमर टुनी मिसर तऽ एहन विद्वान भऽ गेला जे हम रोटी पकेलहुँ एहिठाम, ओ इसकुल गेल छलाह, ओ बुझि गेला। बाह रे बाह रे टुनी मिसर! सबके कहने फिरथिन जे टुनी मिसर हमर बड़ बुधियार भऽ गेला। टुनी टुनी मिसर से बड्ड बुधियार छथि आ हम केओ किछु करै छै तऽ बुझि जाइ छथिन। तऽ कहलखिन जे ठीक छै। एहन हल्ला भऽ गेलनि तऽ एकटा धोबियाके गदहा हरा गेलै। तऽ ओ कहऽ एलखिन टुनी मिसरके, टुनी मिसर टुनी मिसर हमर गदहा हरा गेलै, कनि अहाँ ताकि दिअ, कहू कतऽ अइ। ओ तऽ हुनका तऽ अबैत रहनि कथू नहि। ओ कहलखिन कनिआँके अहाँ हल्ला कऽ दै छी, सौँसे हल्ला इएह कऽ दै छथिन, आब हम कोन उपाय करू, हमरा तऽ किछु अबैए नहि। आ बेचारे अपन मुश्किलमे रहथि पड़ल जे की गदहाके हम जवाब देबै, सब तऽ बुझैए टुनी मिसर बड़ पढ़ि लेला हे, बड्ड ज्ञान भऽ गेलनि हेँ, हमरा तऽ किछु नहि अबैए। ओ किने से राति भरि सुतला, भोरे गेला पैखाना, सवेरे लए गेला ओ पैखाना करऽ लए, बाहर गेला। कल पहिने लोक बाहर मिथिलामे जाइ छलैए पैखाना करऽ लए। बाहरमे गेला, एकटा राहड़िके खेत रहै, राहड़ि ओहिमे रोपल रहै। ओहि राहड़िमे एकटा गदहा चरै छलैए राहड़िके। पैखानासँ जखन अयला तऽ बड्ड खुशी भेलनि मोन, गदहा तऽ भेट गेलै। धोबिया अयलै, धोबिया धोबिया कहै छै टुनी मिसर गदहा कतऽ अइ टुनी मिसर, अहाँके पता लगेलियै बुझलियै, अहाँ तऽ पढ़ि पढ़ि लेलियैए बुझि जाइ छियै। कहलखिन हँ तोहर फल्लाँ एकटा खेत छै राहड़िके, ताहिमे तोहर गदहा छौ, तू जो तोरा भेट जेतौ। ठीके ओ धोबिया गेल तऽ एकटा खेत रहै, कलम बाग रहै, ताहिमे राहड़िके खेत रहै। धोबिया देखलकै गदहाके, ओकरे गदहा छलैए। ओ अपन गदहा लऽ कऽ चलि आयल। आब तऽ हिनका आरो सौँसे ख्याति पसरि गेलनि, हिनकर प्रशंसा पसरि गेलनि। टुनी मिसर तऽ सभटा बुझि जाइ छथिन। धोबियाके गदहा हरा गेलै सेहो ताकि देलखिन। कनिआँ रोटी पकेलखिन से इसकुलेसँ बुझि गेलखिन। तब से सौँसे हल्ला भऽ गेलै। संजोग बस एहन भेलै जे 2-4 दिनका बाद एकठाम एकटा राजा छलाह, हुनकर बेटीके गर्दनके हार हरा गेलनि, गर्दनके हार। तऽ सब कहलकनि कि जे हार हरा गेलै अहाँके, तऽ टुनी मिसर छथिन फल्लाँ गाम, एहि गाममे अहाँ चलि जाउ, लगेमे टुनी मिसरके गाँव छनि, टुनी मिसर कहि देता जे अहाँके अहाँके हार कतऽ अइ। आब राजा हुनका बजेलकनि, टुनी मिसर अहाँ हमरा एतऽ आउ आ हमर बेटीके हार हरा गेलै से अहाँ ताकि दिअ, ताकि देब तऽ अहाँके हम आधा राज दऽ देब। जे अहाँ एहन पैघ जे अहाँके ख्याति अछि, पढ़ि लेलहुँ हेँ, ताहिसँ अहाँके पुरस्कारो देब जे अहाँ एतेक पढ़ि लेलहुँ, किछु नहि पढ़ने छलहुँ हेँ से एतबा अहाँके आबि गेल। आब तऽ हिनका राजा बजा कऽ कहलकनि, टुनी मिसरके तऽ चिन्ता भऽ गेलनि, हमरा तऽ अबैए किछु नहि, हम की कहबै एकरा, आब केना एकरा बतेबै। तहन से ई केने से ओहि दिन राति भरि सुतला नहि, रातिमे हिनका नीन्दे नहि होइन, चिन्तासँ जे राजा हमरा बजायत, बेटीके हार नहि ताकि देबै तऽ पता नहि राजा हमरा की कऽ देत, जेलखानामे बन्द कऽ देत, आब हम कोन उपाय करू। ओ अपन सुतल छलाह, नीन्द हुनका होइन नहि, नीन्दे नहि होइन। सुतलमे कहै छथिन आगे निनिया जोगे निनिया काल्हि तऽ पड़बै फाँसी। फेर कनि काल एहि कातसँ एहि कात घुमथि, आगे निनिया जोगे निनिया काल्हि तऽ पड़बै फाँसी। आब किछु नहि फुरानि हिनका, काल्हि तऽ राजा लग जेबै, हार नहि भेटतै बेटीके तऽ हमरा जेलमे धऽ देत। तऽ एकटा ओ से फेर कहै छथिन आगे निनिया जोगे निनिया काल्हि तऽ पड़बै फाँसी। ताबे भोर होइ छलैए, भोर 4 बजेके भोर भऽ गेल छलैए। निनिया नामके एकटा काज करऽवाली राजा एतऽ छलनि हेँ, काज करै छलनि हेँ नौकरानी, ओकर नाम निनिया छलैए। ओ संजोगसँ हिनका लग अयलनि टुनी मिसरके पएर पकड़ि कऽ कानऽ लगलनि, टुनी मिसर, टुनी मिसर, हमरे नाम निनिआ अइ, हे हौ राजाके बेटीके हार हम लेने छियै, ओहिठामसँ कचराके डिब्बामे धऽ देने छियै, अहाँ अपन कहि देबै जे फल्लाँ ठाम राखल छै ओ हार, हमर नाम नहि कहबै टुनी मिसर, हमहीँ हार चोरेलहुँ हेँ, अहाँ हमर नाम नहि बाजब। अहाँ हमर नाम नहि बाजब टुनी मिसर। ओ निनिआ कहऽ लगलनि जे ओ कचराके डिब्बामे हार रखने छी नुका कऽ, अहाँ ओकरा से दऽ दियौ, कहबै जे ओतऽ हार राखल छै, लेकिन भुलियो कऽ हमर नाम नहि बाजब, राजा हमरा मारि देत। तखन से फेर भोरे उठला, मोन तऽ कनि चैन भेलनि। फेर राजा बजेलकनि टुनी मिसरके, कहलकनि जे की टुनी मिसर, हमर बेटीके हार कतऽ अइ? अहाँके तऽ सभटा ज्ञान अइ, अहाँ बताउ कतऽ अइ, कहू अहाँ। कहलखिन कि अहाँके बेटीके हार से ओहिठाम पाछाँमे जे अहाँके बाड़ी अछि, नारियलके गाछ अछि, नारियलके गाछ तरमे कचरा राखल छै, ओतऽसँ हार ओहि कचराके डिब्बामे अहाँ बेटीके हार राखल अइ। आ नोकर चाकर सब गेल तऽ ठीके ओहिमे हार भेटलै आ से लऽ कऽ राजाके देलकनि। राजा तऽ बड्ड खुशी भेलखिन, हुनकर बेटीके बड़ पसन्द ओ हार छलनि हेँ, से हार टुनी मिसर ताकि देलखिन। कहलखिन जाउ अहाँसँ, टुनी मिसरके राजा कहलखिन जे अहाँसँ हम बड़ प्रसन्न छी, हमर बेटीके से बड्ड उदास छलै, ओकर हार हरा गेल छलैए, से अहाँ ताकि देलियै, से हम बड्ड खुशी छी। आधा राज देलखिन, आधा राज लऽ कऽ सम्पत्ति हुनका लऽ कऽ राजा देलखिन हिनका टुनी मिसरके। ई लऽ कऽ घर अयला, कनिआँके देलखिन जे लिअ एतेक सम्पत्ति अछि। राजा आधा राजपाट दऽ देलखिन। तऽ लड़का एकटा अयलनि हाथमे पतङ्गी लऽ कऽ, टुनी मिसर, टुनी मिसर, कहलकनि जे कहू तऽ हमरा टुनी हाथमे मिसर की कहू अइ? तऽ हमरा अहाँ हाथमे तऽ की बड़ अइ? बुझै छियै, कहि दिअ हमरा। तऽ टुनी मिसरके लगलनि हँसी, टुनी मिसरके हँसी लगलनि, हँसि कऽ कहै छथिन झाड़ी नुकन्तन रोटी गनन्तन। झाड़ीमे बाड़ीमे नुकेलहुँ तऽ रोटी गनि लेलहुँ, हम झाड़ी नुकन्तन रोटी गनन्तन, आ झड़ा फिरन्तन गदहा भेटन्तन। झाड़ी नुकन्तन रोटी गनन्तन, झड़ा फिरन्तन गदहा भेटन्तन। अबिते निनिआ हार दऽ गेल, आब की दान लेबऽ फतङ्गी? तहन ओ लड़का कहलकै से की? इएह बात हम बाड़ीमे नुकेलहुँ तऽ रोटी गनि लेलहुँ, आ झाड़ा फिरऽ गेलहुँ, पैखाना करऽ गेलहुँ तऽ गदहा भेट गेल। निनिआके बजेलहुँ, अपन नीन्दके बजेलहुँ, निनिआ हमरा काजवाली आबि गेल, हार भेट गेलै। जहन एतबा काज हम कऽ लेलहुँ, तोरा हाथमे फतङ्गी छऽ से हम नहि बुझबै? आब की दान लेबऽ फतङ्गी? टुनी मिसरके की परीक्षा लेबऽ? टुनी मिसर खुशी भऽ गेला, सौँसे हल्ला भऽ गेलनि, बड़का सम्पत्ति लऽ कऽ खुशी रहऽ लगला। इएह मिथिलाके एकटा छलाह हे खिस्सा, हिनकर छलनि हेँ टुनी मिसरके खिस्सा। आब खतम करै छी, भऽ गेल।